जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी एखन हमसब जागो मैथिल में पुनः अहाँ सबके। एखन हमसब मधेपुरा जिला में, जकरा सीमांचल कहल जाइ छै, एहि क्षेत्र में छी और एहि जगह पर में हमसब एखन घूमै छलहुँ। एकटा नीक एखनो जे छै से बहुत नीक चीज हमरा सबके भेटल यऽ और अहाँ सबके ओहिसँ अवगत कराबै छी, देखाबै छी जे चाइनीज बहुत चीज बाजार में आयल छै, चाइनीज दीपक सब सेहो आयल छै, लेकिन एखनो अपना मिथिलांचल में या अपना देश में स्वदेशी जे सामान छै तकर किछु नीक खासियत होइ छै, ओकर नीक जे छै से ओकर एकटा अस्तित्व होइ छै, अपन पहचान होइ छै। हम सामने देख रहल छियै जे दीप बनि रहल छै, सामने दीप बनि रहल छै और एहि जगह पर में हमसब एखन देखैत देखैत एहिठमा हमसब रुकलहुँ या सोचलहुँ जे अहूँ सबके देखाबै छी जे आखिर जे कुम्हार जे रहै छथि, जे मट्टीके बर्तन बनबै छथि, ओ केना बनाबै छथि। तऽ एहि विषय पर में एखन जे छै से चाचाजी एहिठमा छथि, हुनको संगे कनि मनि बात करब। ई चाक छियै, ठीक छै, और एहि पर में एकरा लाठी लऽ कऽ घुमायल जाइ छै और घुमेला पर जखन ई स्पीड में घुमैत रहै छै तऽ एहि पर में देख रहल छियै हाथ के कलाकारी बहुत नीक लागै छै। चाचाजी, कते दिन से अहाँ करै छियै? लगभग कते दिन से अहाँ करै छियै ई? 40 साल से। 40 साल से करै छियै। ए मानि लिअ ई बाजार में बेचै छियै, एहिसँ एते पाइ निकलि जाइ छै जाहिसँ अहाँके परिवार चलि जाइया? निमक रोटी भए जाइ छै गुजारा। निमक रोटी भऽ जाइ छै गुजारा, सएह ने? एखनो जे छै से हम अहाँ करै की छियै, आइ काल्हि डिजिटल चीज पर बेसी जोर दऽ देने छै, जे चाइनीज जे चुन्नी लाइट सब आबै छै तकर हम अहाँ उपयोग करऽ लागै छियै, लेकिन दीपक के जे पहचान छै, जे एहि सब चीज के पहचान छै ने, ओ बाजार में और देखै के लेल नहि भेटै छै। बहुत नीक लागल एखन ई देखै के लेल हमरा सबके भेटल हन, तें हम सोचलहुँ जे अहूँ सबके ई सब चीज देखा दी, बड़ नीक छै। और एकटा निवेदन करब जे वीडियो के शेयर करी और स्वदेशी सामान के अधिक से अधिक उपयोग करी, इएह कहब हमसब। जय मिथिला।